कते मिरचाइ धऽ दे रहै निमक धऽ दे तरकारीमे हैं एहने तरकारी बनबै है गे तऽ केहन बनबै आ ओहिमे की आलू सोयाबीन के तरकारी बना के तू हमरा दै छ खाइ लए नहि तऽ कथी दौ मांस देबा मछली देबा अंडा देबा पनीर देबा बाप रे बाप कमा कमा ने मदरा आने छो एकदम से आँय 10-10 हजार 20-20 हजार बैंक बैलेंस हमरा लए करै छो तही में से 60 सौ निकालबै और मुर्गा आनि आनि कऽ आ खस्सी आनि आनि कऽ तोरा नीर नीर कऽ छौ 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 नहीं कमेबे तै के मतलब तू जेहन तेहन खाना तू हमरा अच्छा, दे बना के कथी? खेले कथी एते गिरल छै कि घटिया छियै नहि। घटिया छियै हाँ। देखो खो तू खा खा ले पेट में घा कऽ देबो पेट में घा कऽ देबो ओहो बसिया रोटी दऽ देलौ से है बहुते से है बाप बहुते रे बाप। कर ढुकाउना तहिने रे बाजार गिराउना ये जखनी देखा तखनी सुखल भुजिया नहि। त तरकारी त नून त मिरचाई कथी छियै गे? कथी छियै नहि, तोरा कथी छियै? एकदम से नीक नीक तर कऽ बघार कऽ आ बिस्तर हमरा पनीर के पकौड़ा देखाइ ले अच्छा। केला के तरुआ देखाइ ले हाँ तिलकोर के तरुआ देखाइ ले सेहनता लगले चल जाइमे ऊपर सेहनता लगले चल जाइमे सारा धुआ कर ढुकौना कर जा नहीं तन रे आ ई देह दशा में देखता तोरा देखतो त लोग तरसतो कि जे कथी? हम सिया मिले लेकिन कथी? कढ़िया जे छुइने छौ कथी? हम नहीं कमे कमे- पर जे भर दिन हमरा नहीं कुबा कमायब रहै छी। हमरा शरीर में तऽ आँ? कुबा नहीं है अच्छा जखन हम बोरा उठबै छी तऽ कहै छै हमर फक फक करे लागै है हाँ। देह तोरा थरथराय हेजा लागे है निकलल छौ तोरा देह में ने सुकसुकी के बेमारी तोरे भेल देह में छौ। हेजा धरतौ, तोरा तोरे कोरी देह में छुने टीबी छौ। धरतौ, बेमारी दमा सारा धरतौ कोन? धुआ तहिने आँय? रे लकबा वाला तहिने रे कमेबही नहि तऽ खबी कतऽ से रे सारा हम नहीं धुआ? कमायब। आँय? हम नहीं कमायब। ओहो नून रोटी और बुढ़बा के अथी पर चल चल रहल छौ रे सारा धुआ घर में खा ले जखनी देखा तखनी कथी का उठा के धरता ए मंगला धर तो उठा के आगे। पनीर खै ए! मटर पनीर खा ले। ठेकेदार फोन केन छलै का बुझाली ढलाई होतै के मसोमातपुर में ओतै में बजर कोन जो हाँ हे ओते हम देखथिन, गिरल छी हे देखथिन एते हम खाना गिरल छी देखथिन की भेलै हाँ। की भेलै नाश्ता नहि केलकै ए मटर पनीर आनि कऽ देथिन खस्सी के बढ़िया मीट ठबा कही देथिन के हाँ। मटर पनीर खाया हाँ। मटर पनीर आ तऽ हमरा जाय ढाव ढीला भेला कमाइ कमाइ आँय तऽ कथी तो सूखा रोटी हम खैया हैं? ई सोयाबीन के तरकारी हम रे खाब तऽ आलू के कमेबही तरकारी तब ना मटर पनीर हम नहीं खेबही। कमाए वाला बेटा छियै हम नहीं कमेबा जे सोच ल हम नहीं कमेबा देखियौ कोरिया ठबा के किया कमाता ई किया कमाता जब एकरा पेट में पड़ते छै त एकरा किया दुनिया के हवा सबटा लगतै धान खेती लोक अपन अपन कमा लेलकै खाद छीट देलकै आ तोहर धान खेती एखन तक पड़ले हौ का रहे ना पड़ल। घास है खेत में जन लगा ल ना हम किया कमाएब धान के पाइ के तोर बाप रे तू ते भाव बाप के तो देतौ। पाइ देतौ रे आँय केते दिन बाजऽ अहाँ कोइ बाप- अठवा। बाप के कमाई पर ऐश करबै से जब तक बुढ़वा जिंदा रहते तब तक हम आ तकर कमाए वाला बाद- बेटा नहीं छी तकर बाद तकर बाद देखल जेतै नहीं होतै त देखल जेतै कोनो नहि जोगाड़ हेतै कर तऽ अखनी खा रहलै हन पानि जकाँ दिन जा रहलै हन कोनो परवाह नहीं है घर केना चलत केना है करत कथी के परवाह कथी के टेंशन कथी के रे तो टेंशन? बाहर निकल जो ना किया जो ना परदेस। किया बाहर किया जा जो ना। किया जा परदेस जो ना पंजाब में धान रोप हम कतौ नहि जाय वाला नहि छी एते पर बैस के आ नीक नीक उत खेबै हम कहलिया कि साँझ में जे छै ने हाँ। हमरा लए पनीर आनि दिया ताकि पनीर के पकौड़ा आ बेसन आनि दिया छानि के हमर कनिया देते खाय लए सब पनीर के खेते हैं। पकौड़ा। कनी हे सखुआ के दांत में से मुंह धो के अइहे ए सखुआ के नहीं बबूर के दतमन से मुंह धोबे ताकि ए, दांत कनिया। चमचम करते अरे दोनों आदमी के बात नहीं माने वाला ई है एक नंबर के काम चोर है ई कोरिया थमा है तऽ काम चोर छै ने बाबू तऽ एते दिन इज्जत प्रतिष्ठा केलिए मान सम्मान देलिए जे से छियै है ना आब एकरा हम दालक छोड़ा देबै जे मौगी की की घर में कऽ सकै छै से कर ढुकौना के, है ते ना? केतबो कुछ तू करबी तऽ हम कमाए ला नहीं जाय वाला छियो नहीं जब कमाए केना ले जेबही? घर में चैन से ए, जिया नहीं देबो कहाँ? कहाँ जिया नहीं कहाँ? देबो चल खेत में सब धान कमा ए धान कमा। हमरा जोक धऽ ले तऽ हमरा हम तोरा बोइन देबो 400 रुपया नहीं हमरा नहीं लेके है एगो रुपया नहीं ले यौ हमरा जाओ जोक ना, धऽ ले तऽ हमरा किया सांप से डर लगे है जोक से डर लगे ए है अकेले हमरा ओते धान नहीं कमायल पार लागत चल दुनू बाप के तऽ कमाई कहै छी अरे तोरा जे जान लगा ला तऽ कैला नहीं समझै पाइ छी के देतै सुनू ने, पाइ है हमरा ढेर पास गो रुपैआ बचत तब ने पनीर पकौड़ा खेबै घर में आय घर में बैठले रहै छियै भरि दिन चौक चौरा घूमिते रहै छियै यौ सोचू ने बाप आइ काल्हि के युग में जे है काम होय है नन्नू बुझली कि नहीं काम रहतौ गुण रहतौ तऽ सब आदमी चाहतौ ए तू कतबो कुछ करबा तऽ हम कमाए वाला नहीं छी हम खा अरे बाप चुना नहीं करबै। ए हम नहीं जमा निकम्मा नहीं जमा, निकम्मा छोड़, छोड़, धान जाइ खेती। छै कमा धान खेती जाइ छै हम आराम करे ला हम थाकल छी कऽ चल की रे, हम कहाँ आइ घर नहीं घुसऽ देबौ तोरा आइ घर नहीं ठेलू ना ठेलू ना देखै छी देखै छी एकटा लोक होइ छै जे शान्तिपूर्वक रहल एते कतौ कटवा कटौत भेलै कनिया की भेलनि काका कहाँ गेल छलखिन अरे कतऽ जायब चौक चौराहा गेल छलहुँ हँ घुमै लए एकटा बात कह ई मंगला जे छै हाँ ओकर जमाए छै हे भगवान बेटा छै बुढ़बा के नहि चिन्है छथिन से ककर बेटा ढोरबा काका के बेटा छै हाँ ए तऽ कोरा कहाँ देखै छियै एको रत्ती निकलैत कतौ नहि निकलै छै काम काज करै लए, कतौ जेबे नहि करै छै। कोढ़िया छी, सब दिना घरमे पड़ल रहै छी। बुढ़बे काम काज कयलक आ सब कुछ कऽ कऽ देलक तऽ बैठ कऽ खैलक, तऽ केना देखथिन, केना चिन्हथिन? अरे अखन अबै छलियै तऽ ओकरा घरमे अङ्गनामे मारिते हल्ला होइ छलैए, तऽ हमरा भेल कि कोइ मरि तरि गेलै कि की भेलै। नहि, ओकरा अंगनामे रोज ओनाहिते झगड़ा झुगड़ी होइ छै। आब इहे कहथिन बूढ़ सूढ़ होके काम काज करै छै आ जर जवान होके बैठल रहै छै भरि दिन घरमे। आ शादी बियाह भेलै, किछु दिनमे बाल बच्चा होतै आ ओना करतै तऽ दिन कटतै ओकर? आँय, कहियो ने काका जाइ अरे छै काम। नाम तऽ सुनै छलियै या चौको चौराहा सब पर एकर मंगला मंगला लोक कहै छलै, तऽ ओते ध्यान नहि देलै। हम की जाने गेलियै आ कि ढोरबाके बेटा छै ओ। हम तऽ बुझियै जे एकटा बेटा छै आ कतहु दिल्ली पंजाबमे कमाइ छै। नहि, घरे पर ए, बजर कनिया। खसुआ रहै छै। पढ़ल लिखल तऽ छौड़ा छै, तऽ कतहु काज किया नहि करै छै? नहि जाइ छै काज करै लए। कहै छै हम काज कर नहि जेबै, हमरा देहमे मट्टी लागि जायत, हम सकसका जाइ छी, रौदा लगैए, चाउन अबैए, तोला नहि जाइ छै बजर खसुआ काम काज करै लए। ओकर कनियो मारि कहै छै काम काज करै नहि जाइ छै। कहै छै हमरा बैठले मटर पनीर दिउ, हमरा अथी चिकन मंगा दिउ, हमरा मछली मंगा दिउ, अंडा मंगा दिउ, हम बैठ कऽ खायब। आब कहत आँय? कतऽसँ जे छै से वएह घरबा ने। जे छै से ओते व्यवस्था कऽ कऽ देतै? अरे बेटा होइ छै लोकके पहिल इच्छा रहै छै, हे भगवती, हे भगवान, हमरा बेटा दिहऽ। आँय, बेटा लोक किया मंगै छै भगवानसँ? जे कमा कऽ हमरा कि खियात, कमा कऽ बुढ़ापा के बूढ़ सहारा हँ, बनल। बुढ़ापाके सहारा बनल। हँ, बूढ़ भऽ जायब तऽ कने हमरा हाथ बटायत। आ एहन एहन कोढ़िया जे घरमे जनम लऽ लेतै। एकटा कहता, अही छौड़ाके देखा देखी गामके जते नौजवान छौड़ा सब छै तकरो सबके तऽ इएह ने ढाठी धऽ लेतै। कोइ ओहो कमाइ लए सब चाहतै कहतै कि बाबू तू कमा कऽ हमरा दहक आ हम बैठ के खेबै। कोइ नहि जेतै काम काज करै ला। ई तऽ गामके रूल बिगाड़ै छी। सुनो। आँय, ओकर कनिया जे भेट हेतऽ ने, आँय, तो तऽ गप कऽ सकै छह। हम नहि जाइ छियै ओकरा अगना घर काका। सुना ना, नहि जाइ छह कतहु रास्ता पेड़ा तऽ ओकरा किछु ज्ञान दिहक, बुझलह? जाबे ओकरा खूब नीक जकाँ दुःख तकलीफ नहि देतै, हँ, ताबे ओ लाइन पर आबऽवला नहि छै। आ ढोरबा यदि भेटतै हमरा, हँ, हमर तऽ संगिए साथी अछि, तऽ हम ओकरो समझेबै। हँ, कहथिन। एना तऽ गामके व्यवस्था खराब भऽ जेतै, सब देखो छौड़ा सब जे छै की। कोढ़िया भऽ जेतै। आब सब कहते बाबू हम घरमे बैठब आ तू जा खेतमे कमैनी करै ला। ठीक है, जाउ तऽ हम जाइ छी के। ठीक, हमरो ठीक, काम जा, काज है के। जा। सरबा के पकड़ के लेले जे धान कमेतै आ से धान खेती में से भागि गेलै घर। आँय, धान खेती में से भागि गेलै माथा मारे भैया ढोलवा काका। मनसुख खान। की भेलै? ककरा पिन के देखले हन तू? आँय? नहि नहि, ओहि कोढ़िया के हम नहि देखलियै हन। बाप रे बाप, की कहै छै? 80 नंबर के कोरिया है, बुझलही? काम धंधा कोइला नहीं चाहे है का। आँय, पकड़ के लगा रहे धान खेती में धान कमवावे ला आ से छोड़ के भागि गेलै। केना करते काम धंधा, केना करते? बचपन से तू ओकरा मन बढ़ा के रखने छलहक कि एगो बेटा है, एकलौता बेटा है, कहीं हाथ में अथी खरोच नहीं लग जाए, कहीं देह में खरोच नहीं लग जाए। आइ वएह मन बढ़ गेलै आ वएह काम धंधा नहीं करे चाहे। ओहि समय में अरे धिया पुता हम समझलियै ओकरा। आँय, हमरा सब देखा अब जर जुआन भेलै, बौद्धि भेलै, तब घर केना चलतै सोचतै ना। आँय? हमरा सबके देखा, हमरा सबके बाबू के देखल हक, वो संभाल लिए तुरंते कोदारी हाथ में थमा रख, जो बेटा पढ़ाई के साथ साथ किसानी भी कर, ताकि नहीं हो तो सरकारी तो अथी बेचिया तरकारी। वएह ना। हाँ। वएह ना बात भेलै ई रे, नौकरी नहीं भेलौ सरकारी तऽ बेचिया तरकारी, लेकिन तरकारी धंधा करतै तब ना। आँय? ऊ चाहे बनी बना हमरा मिले है घर में, बस खाए छी आ मजा ठाठ से पड़ रहे छी चितंग होके। आ जब तक बाप के देह में कुबा हो तखने तक। आँय? ओने ओने इंसान कहीं भीख अगर मांगते हमर ना। शरीर गिर गेलौ तऽ फेर भीख मंगवा बाटी लऽ कऽ, बाटी लऽ कऽ भीख मंगवा से कनिको कुछ बुझाइ है? आँय? हमरा चौक हमरे जीता जिंदगी ना कुछ लूर बुझ हमरा सिखतै। भेटल रहे, हम गेलियै मंगल। अरे एते काम आ धंधा चले है, कन दीपावली के समय आबे वाला छै, काम धंधा कर, हाँ, से घर में निक नुक बना के खेबै। कहलकै हाँ, हम किया कहब, हम बाप कमाबते हैं, हम बाप खेत करते हैं, तो हम कोथला कमा जाओ। बूढ़े बूढ़े कमाइ छी का। की कहै छै? कोदारी ने भाँजि अबै भाँज भाँजे अबै है, हक हका जाइ छी का, देह फक फका लगै है। आब कहिया तक बूढ़े बूढ़े हम जे कमाइत रहियै, कोदारी भाँजैत रहियै आ से कनिको माया दरग लगै है जे बाप बुढ़बो खटै है। आँय? ओ एते गोरा से गेलै हन पंजाब खटे लगा, भेज दख ने पंजाब ओ कहीं नहि तऽ रे कतौ भेज कतौ नहि दहक, जाइ है, घर में राजस्थाने रहै भेज दहक। घुसियाल आ खाली मंगै है पनीर के पकौड़ा, मुर्गा मछली मंगै है खाली खाय ले। आँय, तऽ बिना कमेले तऽ चीज ओकरा हेतै? घर वाली ओकरा समझाबै नहि छै। ओहो बेचारी के कहै है, ओहो बेचारी कते कहै है, बात नहि बुझै है का, बात नहि बुझै है। एक काम कर खा ले भाई धीरे चल सुनो, जाए सुनो। पंचायत भवन में अरे ओते ताश कहै ताश है ना, खेलैत रहै है सीधी उंगली से घी नहीं निकले है ना तो उंगली के टेर करल जाए है, फटाक से घी निकल जाए बोतल तऽ में केना से। कह केना देखा। करा समझाइए हम एक काम करा हमर राय मशवरा माना तो छोड़ा के भीन कऽ दह भीन कऽ दियै एकदम सँ जो जे ओकरा भीन कऽ देबहक आ ओकरा सर पर जे बोझ पड़तै आ तब पता चलतै नून रोटी के की भाव होइ छै सही बात गलत सही नहि। बात ई आइडिया ठीक हो यह ओकरा आइडिया भीन कऽ अपनाबै छै। दहक। हाँ जखने कपार पर भार पड़तै तऽ अपने दिन दुगुना केतबो कंता अढ़ाई सौ खींचता गुना ना होए ओकरा तो लगतै। पलट के नहीं देखी हक पलट के नहीं ठीक है ना देखा ठीक। केना सीधा होए ह ठीक है चलै ओकर छै इएह खेत उपाय दिसन। बढ़िया है जा जा जो, कनी खेत दिसन ठीक देखै छै सब दाम के व्यवस्था ला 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 की रे बौआ कोढ़िया की की हाल काका चाल प्रणाम हाँ। की हाल चाल छौ कोढ़िया कोढ़िया अरे बात तोरा ए तू कोढ़िया तोर बाप कोढ़िया तोर दादा कोढ़िया तोर पूरा खानदान कोढ़िया से तऽ हम क्या लोके रह कोढ़िया देखै छै। है, हम एहि दुआरे कोढ़िया कहियो जतऽ जाइ छियै ने चौक पर चाह पियऽ गेल छलियै हाँ। तऽ ओहिठाम कहै कोढ़िया छौड़ा नहि छै कोढ़िया छौड़ा हम कहलियै के हौ तऽ उएह बंगला हँ तऽ लोक तोरा कोढ़िया किया कहै छौ किया हमरा कोढ़िया कहतै हमरा कोढ़ी फूटल है जे कोढ़िया कहतै जकरा कोढ़ी फूटल है तकरा कोढ़िया कहै तोरा फूटल होता कोढ़ी तऽ तोरा कहता कोढ़ी हम तऽ देखै छियै एते अट्ठा कट्ठा ए। उल्लू के पटा छी बूढ़ भऽ गेलियै देखी हैं 70 75 सालके उमर छै आ एखनो एक एक सए बेर दण्ड घीचै छियै एखनो ए तऽ तोरा हमहूँ 100 के 200 बेर दंड घीच लेबै हट, मरि जेबै जिंदगी सबसे नहि आँय अरे बेटा लोग बाप किया जन्मबै छै एहि दुआरे जे बूढ़ भऽ जायब हम देह नहि चलत तऽ बेटा जे छै से सहारा सहारा हुए हाँ। तऽ बाप अब हम हमर बूढ़ नहि भेलै हन, अखनो देह में कुब्बा है हाँ जहिया ओकर शरीर गिर जेतै ने हाँ। तहिया हम सहारा होबै। हाँ एहि अवस्थामे जे तू पहुँचू ने बापके अवस्थामे जहिया हाँ। हाँ तहिया तऽ चललो नहि हेतौ हे एना एना कऽ चल रहा एना एना तऽ कऽ की भऽ जेतै हाँ। की भऽ जेतै ए, मरि जो ने एहि जिंदगीसँ आँय भगवान एते हट्ठा कट्ठा शरीर देने छौ आ बैस कऽ खाइ छी कतहु काज नहि करब बाध बन नहि जायब कमाइ लए नहि जायब रे माटि जे शरीरमे लगतौ हँ तऽ गलि नहि जेबै माटिएके ई पूरा शरीर बनल छै बुझलियै। जते दिन छै बौआ एहि माटिके फायदा लऽ ले फेर मरबा तऽ माटिएमे जायत बुझि गेलियै भऽ गेला कहल भऽ एक बात बताबा तोहर कमाई खाइ छै कि तोहर बाप के कमाई खाइ छै कि तोहर दादा के कमाई खाइ छियै रे केकर कमाई खाइ हमरा छियै? ओहिठाम हम जे अगर बैठ के खाइ छियै तऽ तोरा किया गानि में तकलीफ होइया जलन एहि होइया दुआरे जे आँय? तोरा देखा देखी जे छै ने हाँ। सरवा गाम के जते छौड़ा बढ़िया सब छै, है, बढ़िया सब है। कोरि भेल जाइ छै बढ़िया है। लाज नहि होइ ई छै गाँवे के नाम भऽ जेतै कोरिया आँय? टोल लाज कनिको नहि कोरिया छै। टोल रहतै ठीक रहतै सब कोरी रहतै थू ए ओनाहि एहि तऽ तू करे से जिंदगी कथी पर। होता है अरे खाई अपना बाप के कमाई हाँ। लजाई काहे हाँ। बुझलह तोरा पतित अपन बाप के कमाई नहीं, खाइ नहीं, छी पतित के लाज हेतै लाज कोन कुत्ता बात के लाज होइ छै लाज कोन पतचट्टा के कुत्ता लाज तू होइ छै। परचट्टा तू आँय? सब कुछ तू हम मरि कथी जो एहि के जिंदगीसँ आँय एहिसँ तऽ भगवान जे छै ने हँ ओ मौगी आ नहि मरल बीचवला जे होइ छै ने हँ बुझल एहिमे जे तऽ जनम इहो होइ काम तऽ- कोनो खराब थोड़ी है हाँ, हाँ। इहो काम नीके है कन मरि जो ओहो एहि जे भऽ जिंदगीसँ। जेतै तऽ नीक रहितै दुनू गोटा कहलियै काका तोरो अगर नहि कमाइ के है ना तऽ तूहू बैठ के खाना आराम से आ नहि तऽ बेटा तोर भेटता तऽ ओकरा हम कहि देबै बैठ के खाला टेंशन कथी लै छै तू कमा के खेबे करबा तोरे जकाँ कुत्ता छै ओकर फुट्टी सब जाइ छै धान के खेती में जेना मन छै तेना कऽ के घास काटै छै नीक नहि होतै बच्चा खाइ जेतै की कहू मन सुखा बौआ धान के तऽ मेहनत से देख छै जन बन नहि मिलै छै तब जाके धान रोपेलियै आ से बेटा रहि के बेटी सब जाइया आ पूरा खेत के लसौना लसौना कऽ दूर दैया घस बहिनी सब की कहू हमरो खेत में जाके धान में घुस के घास वास काटे लग हन आ देखियो ने काटे से काटे है पूरा धान के धंगी कऽ देलकै हन हाँ, चाल एते खराब मुश्किल भऽ से गेलै। धान वान करै छी आ से ना के नुकसान कऽ दैया ये बौआ एगो बात कहू की ढोरबा के बेटा नहि छै बंगला अरे ओ कोढ़िया के नामे नहि लिअ ओ कोढ़िया के नाम लै छी तऽ दिन खराब भऽ जाइ है एक नंबर कोढ़िया है अयो केहन भऽ गेलियो अहाँ सब नहि छियै काम काज नहि करै छियै दै छियै खेती बाड़ी काम काज सब कुछ करै छियै कि अरे नहि ओकरा गोरका देह में ना खरोच लागि जेतै काम कर देतै काला भऽ जेतै बुझलियै कि की नहि जानी अलकल के गेलियै देह है पति ओकर कोनो आब अकेला पेट तऽ नहि है। अरे शादी बियाह भेलै, बहु बेटी भेलै, आँय आब जाके जे एना करतै तऽ दिन गुजर कटे ओहने वाला ओहने छै। छौड़ा के ना घरवाली छोड़ के आ चानी पर घानी वएह तऽ बुझि के भागि जाइ है दूसरा से मर्दा तऽ चल नहि जेतै? बियाह शादी करके मौगी के लिपस्टिक चाही, चूड़ी चाही, साड़ी चाही, कपड़ा लत्ता है, घुमतै फिरतै तबे ने बहु रहतै। आँय आ एना कऽ कऽ जब घरमे अपने बैठल रहतै, ना खायके व्यवस्था ना कोनो चीज, तऽ कोन मौगी रहतै ओकरा पर? खाली कहे ने अथी घर पे घर ने कान पे बीड़ी आ छुच्छे करे है फुटानी से पैर ओकरा है गन। तऽ की कहै छी? कथी कहै छी? हम तऽ कहै छी अहाँ सबके भेटबै तऽ किया नहि समझेबै बुझेबै छियै? तऽ समझाबै बुझाबै छियै, जते अपना भाइके नहि समझाबै छियै तते ओ छोड़ाके समझाबैत रहै छियै, मगर मानबे नहि करै है। कहै कि नहि हम काम करै छियै, देह फकफकाए लगै है हमरा, धूप बर्दाश्त नहि होइ है। कमाइ नामी बताउ तऽ। हमर सबके घर वाला नहीं है, शादी बियाह कऽ के आयल आ 6 महीना नहि घर लग बाहर चलि गेलै हम कमाइ तऽ कहै छियै खटाइ ला। तब भगवान- ने 2 गो रुपैआ होय तब ने घर द्वार बनेलियै। सही बात। एना जे बौआ ते छिछियतै, नहि काम काज करतै तऽ कहाँ से 2 गो रुपैआ रहतै केकरा? अरे खेँ पे लाले हो छै, दादा के बुढ़बा जिंदा है ना ता तक। बुढ़बा जे दिन मरले ना तऽ खेँ पे लाले पड़ जेतै ओकरा। हेबे नहि पता करतै की? छै। आ बुढ़बा है जिता जिंदगी आ कमाइ खाटे तऽ केकरो से 2 गो रुपैयो मांगे तऽ दै है, आ बुढ़बा जेनाहिते मरि जेतै तऽ केकरो से कर्जो बियान मांगतै तऽ नहि देतै। कथी पर देती? आँय, कोइ देखै है जे कमाइ खटाइ वाला है तकरे ने दे 2 गो रुपैआ, आ जे नहि कमाइ खटाइ तकरा के देतै रुपैआ? कहाँ से सधतै रुपैआ पैसा? आँय छोड़ू, की करबै आब, ओकर मर्जी। ओ कमाओ नहि कमाओ ओकर मर्जी। कमेतै तऽ अपना आगाँ बढ़तै, नहि कमेतै तऽ दिन पर दिन पीछे रहि जेतै। लोक सब तरक्की करै है, सोचै कि कखनी हम आगे बढ़ू, कखनी की करू, आ ओ सब तऽ चाहै कि बस पेट सिर्फ पोसै है, भरै है, घरमे रहै है। आ बुढ़वा बोल बोल के परेशान हो जाए है। ओहने बाप है जे ओकरा रखने है गन दुनू प्राणी जाने के। के लिए ओकरा तऽ हमरा सबके संगे माथा बाप रहते ना तऽ तुरते भीन कऽ देते चुटकी बजा के सीधा। अच्छा ठीक है, जाइ छी कनिका हमहूँ घरे। जाउ ने हे, ओने करे हमरो खेत में कोई जते तऽ हमरा खेत में केहन छै? पानी वानी लागल छलै कि नहि? पानी तऽ बड़ा नीक लागल, खाद मारे वाला हो गेल। देखै छियै जाके। हाँ, तखन ठीक। के से के देखै छियै दिन दुगुना राति चौगुना हरदम होथरै ला सोचैत रहै छै, लेकिन हमर कपार जारुआ की जाना ये कनिया, ये कथी करै छी? कला बड़बड़ाइ छियै? आँ? की कहियन दीदी, कपार तऽ हमर जरल छै, रहथिन बैठ। कोन बड़बड़ी। आइए कपार केना जरल रहतै? आँय, कोनो बूढ़ सुरता घर वाला नहि या जर जुआन ससुर या कमाइत खटाइत तऽ कथी ला कपार जरल रहतै? आँय, कला ने कहै छै काम काज करे जाय ला? आँय एक बात कहथिन दीदी, हिनकरा विश्वास छनि कि जे हम कहबै कि जे घरमे अहाँ बैठल रहू, नहि कमाउ नहि खटाउ? आँय, कोनो हम दर दियाद पर छियै जे आरा आरा हिस्सी करबै? आ ये एगो लऽ दऽ कऽ ससुर छै आ एगो सेच एगो अपने छियै घरमे। आँय, शेर सके 3 बेकत आ से हम अपना घरवलाके राति दिन सिखबैत सिखबैत हम बुझुआरी भऽ जाइ छी। यौ बाप मरि जायत, आड़ि धूर पर नहि जेबै, खेत पथार नहि चिन्हबै, 2 रुपैआ कमेबै नहि, पासमे 2 रुपैआ नहि रहत, काल्हिके दिन मर हैत, इमरजेंसी हैत, के देखत? आँय से तऽ सहिए कहै छियै। आइ जाके 2 गो रुपैआ जे नहि कमतै तऽ काल्हि जाके के देतै 2 गो रुपैआ कर्जा महाजन? ससुरो जे मरत तऽ केकरो जे कर्जा बियान मांगेला तऽ कहाँ से देत? कहतै एकर बेटा तऽ कमे, एकर घर तऽ कमेबे नहि करै है, उहे बात तऽ ने। के सधतै कर्जा बियान से देबै? आँय, आइ से 2 गो रुपैआ संजोगि कऽ रखने रहबै तब ने काल्हि जाके कोनो काज करबै। ओ दीदी, आँय? काल्हिके दिन हमरा धिये पुती हेतै, ओहे फेर ने। पढ़ाइ रे लिखाइ रे, ओकरा पोसै पालै मे आइ काल्हि देखै छियै ढोरी ढीला लोकके भऽ जाइ छै। हेबे करै छी की। आ से ई मर्दबा ए हमरा देह फक फक करैया, देह कमजोर या, आ ई ओकरा देह देख कऽ लगैया जे ओकर देह फक फक करै छै। ओकरा बाल बच्चा भऽ गेलै, परसौती भए गेलै, ताहिसँ ओकरा देह फकफका छै। मौगी छै ने, ताहि पर ओकर देह फकफकाइ छै। आँय, यहाँ मौगी सब तऽ रन रन करै छै, तऽ ओ धिया पुता भेलै से सब, आ ओकरा तऽ कोढ़िया धोले नी। मोन तऽ दीदी एते जरैया कि जे घरसँ हम भागि जैती रहए, हम घुरि कऽ नहि सरदुआ लगेने रहए, बुझली? लेकिन सोचै छी कि जे लोक कहत कि जे हइ कोनो साउस नहि छै जे दुख देलकै, दर दिया छै जे दुख देलकै, जे ई माने तऽ अथी ओगरने छै लहिराके, बुझली? तैँ हानि ला जे आ बुढ़बा लए माया लागि जाइए, जसगर बुढ़ारीमे हाथ झरकेतै, तही लए नहि कनहु हम तऽ कहै छी किया कतहु भागि कऽ जाबा, कैला कटब मरब? आँय, कोनो कुकर्म कऽ लेलियै, कोनो चोरी केलियै से जाकऽ कटबै मरबै? आँय, हम तऽ छोकरा नीकसँ समझैयो बुझैयो। आइ तऽ रातिमे सुतत जे तऽ मारब लात से गिरा देब फुटा बजर खस। तू की जानी तू कमा कऽ नहि देबही तऽ तोरा हम तोरा से बजबौ। ओकरा एक गंजन करै लए हम बाकी नहि छी। खाय लए टटका अन्न पानि राखि लै छियै आ बैसका रोटी तीमन दै छियै, ताकि ओ छन्नर करबै ने तऽ ओहो दुखे अपन भगतै जे मौगी सब आब अथी करै। ई नाक अथी करतै, धुनतै, घरमे मरतै पिटतै लड़तै झगड़तै बापोसँ हमरोसँ, आ तेँ नहि निकलतै। आदत भऽ गेलैया। ओ अभी नहि कमाइए तऽ दूगो बालो बच्चा होइत तऽ अहाँके घरवला नहि कमाइत, समझलियै? नहि काज कऽ कऽ देत, घर द्वार नहि चलाय। घर के लोग सब हमरा कोढ़िया हाँ, सब कुछो ओकरा देखै छै। समझाय बुझाय कहबै हाँ काम काज हाँ करला। दोगली कुटनी वाला काज करू। आब एतने रह गेल कि हमरा बहू के सिखा पढ़ा के ट्रेंड कर छै तें दुआरे बहू हमरा से लड़े झगड़ैत रहे ना यौ हम दोगली कुटनी वाला बात किया ए इसी नंबर के दगले कुटनी कोन हां जरूरी छी है? हाँ? अहाँके जरूरी अहाँ के है? से कमाई है चाहे नहीं कमाई है वहां के टेंशन है हम कमेबे चाहे नहीं कमाबू हमर टेंशन है आ तब हमरा बहुत और बैठ के सिखा पड़े कथी सिखै छली कथी सिखबै छली माय, कथी सिखबै छली कथी सिखबै बाबू, छली हम हाँ? अखन सर देखबी हँसाइ से कहि देलियौ। देखबी आ निकल तू हमरा अंगना से के कहलको हमरा अंगना में निकल मैंने तब खेल अलिया अहाँके घर सुतै लए अलिया हिस्सा बाँटै लए अलिया खाय ले आबे हाँ? बैठे ला किया देलको बैठे ला किया देले किया देले बैठे ला किया देले बैठे ला ओ खराब बात थोड़ी कहलकै खराब अहाँ नहि कमेबै तऽ कहतै नहि जे 2 रुपया अहाँ कमेबै तऽ अहाँ ने सुख से जीबै यौ अहाँ खातिर नहि कहैए कि अपना लए कहले हमरा- 2 रुपया अहाँ कमेबै तऽ ओकरा दो हमरा नहीं कमाई के है हम नहीं कमेबे बस घून धऽ लेले देह में तोरे कमाइ घून ना तोरे से का घून बहुत जर खसि तोरे बेटा गेलै। का घून सबका हमरा घून श्याम हमरा बेटा क्या के किया हमरा श्याम बेटा कमाइए न कमाई है अखन अखन कोरिया तब जाइ छौ तोरा से मांगे ले जाइ छौ मांगे ले श्याम बेटा कमाई बजर नहि छौ खा हमरा घर में किया आबै छ कुछ कोर कहले नहि फुटऽ दे के गलत बात निकल निकल हमरा घर से निकल हमरा घर से हमरा हमरा घर घर का से झाड़ू बरहारा से हम कापी है ना के बाद हमरा के नाम है धोत छी कहीं के गे बाप रे बाप रे बाप कथी बाप रे कथी बाप रे बाप कथी बाप रे बाप करै छी गे मार कथी करै साला छी तू, मार दे हमरा तू आ नहि कमाबै मौगी तऽ के लोक घुमा कतऽ के कमाइ? घुसा के घर में खिस्सा पिहानी कर खिस्सा पसारतै नहि लोक खिस्सा नहि पसारतै जे जेहन रहै छै तकर खिस्सा लोक केतबा करबे कुछ करै करबी ना त हम कमाई वाला बेटा नहीं छियो बुझली नहि ने कमेबही तऽ हमहूँ आब तोरा लग रहै हाँ तो चल जो छोड़ के दोसर से कर लिया जो चल जो चल जो बिंदास एकदम रही है कोई दिक्कत नहीं है टेंशन नहीं है जिंदगी भर दुख काटि आय कऽ घर में कन्या बैठ, आ? हमरा माफ करब हम आइ से जे है अहाँ के भिन्न कऽ रहल छी अहाँ अपन जोर चीज के खाओ हम अपन जोर चीज खायब जा जा ई कोन बात भेली कोन बात भेली सही बात कऽ रहलियै हैं आइ से तू अपन बाबू लग अलगे रही है बुझाली हमरा से तोरा कोन दरकार नहीं हो ए उधर कमा तू के राम के खिएते कमा के के खिएते हम रे तू हम कमा कमा के खियबही ए। हम तोरा नूनो तेल नहीं दब दिए वाला छियौ का देखियो बहुत देखियो दऽ देखियो देलियौ हम अहाँ बहुत। देखियौ ने बहुत अहाँ देलियौ। देखियौ हम कथी देखबै सारा बा कही के रे हम कथी नूनो देखबै? बौआ क क आय आ तब जा के एकरा हमरा भेने घर में भेने वाला सारा दुआ तोरा भऽ गेलौ भीना। आ बाप आइ से तोरा हमरा कोन दरकार नहीं का आ केना खाय ना लए नून देबो ना तेल देबो तो हम जब जानी? कमाई खटा नहीं छै त कतऽ से हम खेलौ हम कतऽ से खेतै हैं कतऽ से अब कमाही खाता ही राज मिस्त्री में बाबू। आ कमा कती है बाबू हाँ। हमहूँ हिनकर हिस्सा में रहबै हाँ हाँ कन्या अहाँ के मन है तो हमरा हिस्सा में रह सकै छी हाँ। हमरा यहाँ बना के खुआब बुझली हाँ। बस भऽ गेलै त एना कर दुनू गोटा बियाह कऽ ला कोई टेंशन नहीं है फेर देखै डंटा जा बहू हमारे हिस्सा में रहे तो तोरा कपार के फाड़ देबौ सीधे हाँ कपार के हमरा हिस्सा में रहू हाँ तऽ रहबै नहि तऽ की आँय? हाँ तऽ रह। सारा दुआ नहि कमेबी तऽ रहबे करबै आँय? हम रहबे ई करबै ई झंझट नहीं चाहै छी अपन से के लिया आ जाओ अपना घर जाओ जा जाओ जा ना, जा जा जा। आइ हो जा, जा। हम आदमी नहीं छै कथी छियै फुटबॉल छै जे गुड़काबै छै ठेलै छै हाँ? रे बन हुनको छ तू बनमानुक छ जानवर छ तू। रे सारा दुआ तोरा खातिर आई दशा भेलै हन। तोरा खातिर ई दशा भेलै आब बपकालुआ खइहे बपकालुआ खइहे घर में आब बुढ़वा बंद करबो ने सब आब चीज। सोचे पड़तौ तब जाके हाँ। पता लगतौ आकाश पता आ लगतौ हमरा पेट जरतौ आ हाँ। दुख हेतौ तऽ जा। हम उठ खड़ा होबो अलगे चलि देबो रहिहे असगर आ खइहे आब जकरा पर टांग पसारि कऽ खाइ छी से खइहे आ देखै छी आब बुझाइ हमरा कमाइ पड़तै कमाइ पड़तै अरे हम तऽ कहै छलियै बाबू हमरा कमेबे करे कमा कमा के देबे करे तऽ हम कथी लए कमाउ अरे बाल बच्चा जब सामर्थ्य भऽ जाइ छै परिवार भऽ जाइ छै तऽ बच्चाके अपने सोचऽ पड़ै छै जे केना हमर बहु बेटी रहत केना हमर बाल बच्चा सुखी सम्पन्न रहत कमेबै नहि तऽ कतऽसँ कते दिन हमही दू काटि कहाँ पर हम से कहू एक दिन एहन हैत जे कोढ़िया पनाके खातिर एखन बापे दूर भेल हमहूँ अहाँके छोड़ि कऽ चलि जायब असगरे अहाँ ढोल बजेबै घरमे हाले हाल अच्छा ठीक उधार तू बाबू सुनथिन ना हाय कोरी सुन कोरी सुन हाय बाबू आब हुनकर आब अपना जेबे कमाए ला काम काज जेबे करे ला कन आब नहीं घर में बैठल रहबे फेर झूठे के तू बैठ है नहीं बुझ झूठे के? गेली बुझ गेली आइ हमरा पता चलि गेल कि जे मर्द कमाइ छै ओकरे घर में इज्जत होइ छै जे मर्द नहीं कमाइ छै ओकरा कोनो इज्जत नहीं होइ छै तऽ बुझलियै? कमे भी खटेबी आइ से हाँ हम जेबे आइ से काज करे ला बाबू क्रिया खोता बाबू क्रिया कहै छै माथा पर हाथ दऽ कऽ तोहर क्रिया कहै छियै बुझाइ है मानि गेलै हमर बेटा बाबू एक मौका देथिन ना अगर एहि बेर झूठ बोलतै ना तकर बाद हिनका जे मन हेतनि से करथिन ठीक है ठीक है कनिया हम मौका देलियै ठीक। रे कमे तय खटेतै तऽ अहाँ से दुनू पानी ने खुशी से रहब आ उहे खुशी से बात ना। खा पिया बाबू हम आइए से जाइ छियै काज करे ला काम पर की चल जो- पहिले जे खा। काज होते रे हमर आशीर्वाद हो तोरा साथ बुझलही कमा खटा दंदना खो बुझलही ठीक है बाबू ठीक है तऽ हम चलै छी काम पर जा, चलू ने खा लै ले बाबू कनिया हाँ आब बुझाय अहाँके दिन जे सुदिन भऽ गेल भग आब सुख से खायब बुझली बाबू भगवान करे जे सद्बुद्धि दै अरे ओ कमेतै तब ने। अभी बूढ़ वृद्ध भेलखिन, इहो बैठ कऽ हिनका खायवला उमर अयलै हन, इहो बैठ कऽ खयथिन। हमहूँ आब सब चीज लए दुःख कटै छी से सुखीसँ रहब, मेल मिलापसँ जते रहै छै लोक, जते कमाइ खटै छै इएह तते ने आगाँ होइके बढ़ै छै। चाही। आँय? थोड़ेक हम कमा कऽ लबै छी, थोड़ेक तू कमा कऽ लाही, तब जाकऽ मोटगर पूँजी होतौ, तब ने घर विकास करतौ। सही बात छै आँय? बाबू। आ कि बुढ़बे पर ठक दे, बुढ़बा कहिया तक ठकतै? हूँ? हम आइ छी आ काल्हि नहि रहब। सही बात। के देखलकै? कहलियनि बाबू, हाथ पैर धोने अयथिन, हम खाना निकालै छी। अच्छा ठीक है कनिया, अबै छी हम हाथ पैर धो।